आर तोर भौजी केहन छै? भौजी ये आइ तऽ यहाँ बड़ी निकन लगै छै ये। तऽ नीक लागै छै तऽ की भेल बौआ अहाँके? आ तोरे भैया हमर एको क्लास नहि छै, केहन बकनाइ घचनाइ छै। कनन यहाँ ओकर से बियाह कर लेलियै? अरे बाप रे, अब बियाह केलिए बौआ तऽ आब बाप माय कए देलकै तऽ करऽ पड़लै ने। ओहने घचने रहा से? की भेल से? नहि तऽ हमहूँ स्कूलमे पढ़ाबै छियै, हमरे जरे जे बियाह कर लेती तऽ नहि हेतियै? अहाँ जरे बियाह? अहाँ जरे नहि करब हम कभियो बियाह। ओ हमर दुल्हा जे छै ने, नहियो पढ़ रहल छै तऽ की हेतै? ठीक छै, हम ओकरे संगे रहबै, अहाँ जरे नहि रहब, बुझलियै बौआ? अरे हमहूँ मास्टर छी, स्कूलमे पढ़ाबै छियै, अहूँ पढ़ाइतियै। नहि नहि, ओहन काम नहि करै छी। हमर बकनेरा दुल्हा छै, ओहे काम लागतै हमरा। अहाँ संगे हम बियाह सियाह नहि करब, एहन बात नहि बाजू बौआ अहाँ। तऽ भौजी, हँ। तब नहि करबै बियाह तऽ अपन नंबर दए दियौ, नंबरे दए दियौ हमरा। गौ बाबू, ई तऽ नंबर मांगै छै, आब हम की करबै? हम नंबर तंबर नहि देब अहाँके बौआ। अहाँ जाउ जाउ जाउ, भैया आयत ओकरा बाद, जाउ जाउ। अरे नंबर दए दियौ ने, नहि बाजतै चुपे चाप फोन करबै। नहि बौआ, अहाँ जाउ ने। नहि, हम जानै छी, हम कपड़ा खींचै छी, जाउ अहाँ, हमरा रिक्स नहि उठाउ, कहि देब तखन भैयाके बोला के हम कहि देब। आर तोरीके नहि जाना देबै, रातिके फोन करबै। हमरा राति के अहाँ फोन करबै? अहाँके डिस्टर्ब नहि करब, जखनो मिस कॉल मारब ने तऽ अहाँके अथी नहि रहत कोइ, तऽ फेर ओन्नेसँ मिस कॉल मारब तऽ हम फोन करब। अच्छा, ले लिअ। लिअ नंबर को। 98 14। हाँ। सारी कथी करै छै? नंबर, मोबाइल नंबर लेतै? मोबाइल नंबर लेतै तऽ फोन करतै, बतियतै। अरे साह तऽ बजो बतियतै, चोच में चोच लड़तै। साह को हमरा कनिया के लेके भाग जेतै तऽ बजो हम तऽ अकेले रह जेबै रे। ई फेकुआ कहले नंबर नहीं ले हमरा से, लेलके भने आई मारि खेबे टा करते, खेबे टा करते आई मारि। हम की कहब, हम जाइ छी कपड़ा खींच कऽ। नमस्कार आदरणीय दर्शकवृंद, अहाँ सबके अगर ई वीडियो अच्छा लगैया तऽ मैथिली खुशीके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू, लेकिन अहाँ सब सब्सक्राइब करैके नहि भूलब। ललका बटन जे सब्सक्राइब लिखल या ओहिमे से क्लिक करबे टा करब और घंटी बजबेला नहीं भूलब, बुझलियै?